काजल, पानी लेना आता बउआ। ला बाबू। ला। बाबू, गरमाइले नहीं पानी पिया ना, किनका ठंडा जाता पानी पिया। ले तो ले। किनका बैठ रहा था पानी पिया। नहीं है। महतारी कतऽ हो? या अइलो। हाँ, भऽ गेल बात खास? बात खास तऽ कनी कनी भेली। देखलियै या? हाँ, देखलियै या। घर दुआर लड़का केहन है? घर द्वार ठीके है, लड़को ठीक है, पढ़लो लिखल है, मुदा की कहू, आइ काल्हि लड़का के दामे एते है, नहीं पूछू, हीरा से भी बढ़ के दाम लगबै छै, बुझलियै? हीरो मोती ओते महंग न है, वही नहीं सकबै अपना सब। कहाँ से लबै कथी, हे भगवान? हाँ। सौ कप केना अपन बेटा के तऽ घिउरे के दाम में बेच देलियै। केना बेच देली घिउरे के दाम में? हैं, ओ तऽ कहना ही रही देबै, 4 महीना के बाद मोटरसाइकिल देबै। अहाँके केना बुझाइया ढौआ छोड़ि देबै? हम एक एकटा पाइ वसूल लेबै, बात बुझलियै? ए ए छरा, सुनते नी, सुन तऽ। कथी भेल? कहलियौ आ तोहर ससुर ढौआ कहिया देतौ? हैं, देखी माय, तऽ उ बात हमरा से पूछी छा? बात कैल हो तू, एग्रीमेंट केने छ ओकरा जोरे तू, तऽ तू न बुझबो ह। तऽ तू ससुराल नहि जाइ छी, तोरा ससुर नहि भेंट होइ छौ, ओकरा नहि कहऽ चाही? भेंट हो जी तऽ हम उ चर्चा सब नहीं चलू चल, उ पैसा तैसा वाला अपन बात करिहा, हमरा नहीं कहा। तो नहीं कहबे तऽ केना कहतै? ऐ के हम केना कही, कोन मुंह से कही? बात के नहीं बाबू मालूम है, बाबू के पूछबी हम। हाँ, कथी बाबू करतै? बाबू ये फाड़ में ढौआ धरतै हैं कि तू हमरा लेबही? नहीं खिसिया, कह दे छियो। जो अपना कन्या के बता। बचाबी। ये कत गेल? बता कन्या के। कुछो तऽ कहबे न कर ओकरा बहू के। कथी कहिए, कथी कहिए? कथी कहबै? हुर पेटबै, गाली देबै, मारबै तब न देतै। ए, हम हुरपेटबै, गाड़ी पढ़बै तऽ ढौआ देतै, आ तू जे चाह पियम छी। कथी कहै छी माय? कथी ला बजैलियै? कथी कहै छो से पूछो। कहलियो, कहलियो हा, बियाह बेर में तोहर बाबू कहलकै 3 महीना में हम मोटरसाइकिल दऽ देबै, बाकी ढौआ दऽ देबै। आब कहत आब तऽ बरिस के धक लगलै। तू ही कहो, केना होतै आब? बरिस के धक जे लगली तऽ देले ही नहीं देले पाए। कत देने है ढौआ? आधा देने है कि नहीं देले है? आधा ढौआ देने है कि आधो में कम देने है 10,000, देख लो। देने नहीं तऽ कथी के दहेज के देत? है, सास ससुर से अहिना बात करी छै, अहिना सास ससुर से बात करी छै? अब भी निकला हमरा घर से। कत्ता? घर से बाहर आ जा, जहाँ मन हो तहाँ जा। कैला? कैला? हमर ससुरा है, आई हमर घर है। तोरी के आयो, तू कैला पिनकित रहै छ? आब तू एकरा कथी कहै छो? पिन के ही कथी ढौआ ला? ढौआ दिया हाँ। लागी कहै छियै। निकाल के देखो, केना निकाल दे है। दहेज के मुद्दा में हम ठक देली तऽ फेर हमरा कहते। हो। ए। बाबू हो हो, तू कनिका माथा के शांत कर ना। अखने जे जाके दहेज के मुद्दा ठोक देतो तो हमरो पकड़ के लते, तोरो पकड़ के लते, मायो के पकड़ के लते है। सुन ना, गोर लागे कहै छी, हमर बहिन पर मुद्दा नहीं ठोक। बहिन कथी है? हमर बच्चा बहिन है। बच्चा बहिन, हम सियान सब के मुद्दा हम ठोकब, दहेज के लोभी सब। देखै छी आब खेला घर के। ओ खेला तऽ तू। ए, मुद्दा फुद्दा आब बजै छौ है? एकर बाप बियाह कर बेर में एते बाबा भाषण करे, प्रणाम पाती करे, फर्क नहीं पड़ती समझी। आब ले हुआ। हो तऽ तू बजबाबै छौ हम मुंह में हाथ धके। रे, हमरा देती तऽ हम के लागी बजबै? कहीं ना हम ढोआ मना कथी ला देबै। देती से? कथी ला? ओह, आँय? शांत रहू ना। कथी शांत रहे? ई दहेज के कथी है? हमरा बेटी के जे एते दहेज मांगे छै तऽ हम कतऽ से दिया? नहीं दो, हम कथी देबे के लागी? ये। कोई के लागी हम दहेज लाबे ना। कर तू सब, तोरा सबके जे मन से करे के कर, घर में हमरा नहीं है कोनो मतलब। दहेज के लोभी सब अहीं सन सन आदमी ना बेटी पुतोह के मार दे। थू, एकटा मर्दावा के नाम पर। थू थू, आ बढ़िया भेलै ना थूक से बेथूक का नहीं तऽ पुतोह भऽ कऽ ससुर के मुंह पर थूक दे। कते बार के अथी भेलै, ढौए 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 करत रहै छै। हाँ। हम ढौआ ढौआ करैत रहियै, अहीं कहियै ढौआ कहाँ देलकै, ढौआ कहाँ देलकै। आँय? हैं? हम कहियै। हमरा उकसैली आ हमरा थूक धरेली आ उनटे अहूँ धैली है। नहि ठीके है हो। चल तू कैसे सुनै छै? देखो तो हमें ढौआ होते हैं, इहे हमरा उकसाबे, ढौआ नहि देलकै, ढौआ नहि देलकै। हैं, ढौआ नहि मांगै छी। कहता पुतहु थूक धैये देलक आ इहो हमरा थूक धऽ देलक। हैं, हमहूँ जाइ छी बेटीके अगुवाई जे करै छियै, हमरो से ढौआ आब कोइ जे मांगतै तऽ हमहूँ ओकरा नहि थुकबै, नहि ओकरा पर बकैर देबै।